नमस्कार दर्शक सब, आइ हम सब यूट्यूब पर में एक बार फेर लाइव एलो हन और काल्हि हम सब फेसबुक पर में आबि कनि काल्हि हम सब जेना फेसबुक पर आबि कऽ नून रोटी के रिलीज डेट अनाउंसमेंट केने रहूं और काल्हि किछु समय के अभाव रहे, किछु और दोसर जगह जाय के रहे, एक आदमी जुड़ल छै। अहाँ सब जल्दी जल्दी जुड़ जाओ जे यूट्यूब पर में हम सब बहुत दिन का बाद लाइव एलहुँ हन आइ और एक लाइव के पर्पस छै। हालांकि डेट तऽ अनाउंस फेसबुक पर कऽ चुकल छी हम सब और बहुत लोग के पता चलि चुकल छै और एकटा फिर नया तरह से नया उत्साह लोक में जागृत भेलै हँ। 25 गोटे जुड़ल छथि और ई उत्साह के और बढ़बै के छै आ बरकरार राखै के छै। और एहि बेर आश्वस्त करै छी, अहाँ सब निश्चिंत रहू, एहि बेर के रिलीज डेट फेल नहि हेतै। और हमर सबके पूरा बढ़िया से प्रयास भेलै, बढ़िया से कोशिश भेलै, कनि और समय लेल गेलै रिलीज डेट लेल, लेकिन आब ई समय पर मे एकर प्रदर्शन तिथि पर मे अपन ई प्रदर्शित हेतै। ओहिसँ पहिले जे भी औपचारिकता छै, जे सब पूरा करे के छै, से सब कयल जेतै। Subhash Kumar Nayak ji, hello sir. News arrow, good evening sir. Sound ठीक आबि रहल यऽ कि नहि, पहिले कनि अहाँ सबसे एक बेर बता दिअ। सतीश झा, इंतजार कऽ रहल छी। और अहाँ सब बताबै जाउ जाउ कि अहाँ सबके रिलीज डेट पता चलि गेल अछि कि एतऽ से घोषित घोषणा करे के आवश्यकता छै। यो गोटे रिप्लाई दिअ कमेंट में कि अहाँ सबके नून रोटी के रिलीज डेट, नया रिलीज डेट पता चलि गेल अछि आ कि एखन घोषित केना यूट्यूब के माध्यम से बाकी छै। आइ हमसब जस्ट घोषणा हमसब कऽ देने छियै। आइ बस हमसब अहाँ सबसे इंटरेक्ट करऽ एलहुँ हन इएह संबंध में, यूट्यूबो पर में जरूरी रहे। नहीं पता है भाई, नहीं पता है भाई। सतीश झा जी, तहन अहाँ सब लागे हमर सबके फेसबुक पेज फेसबुक तहन अहाँ सब नहीं जुड़ल छी। फेसबुक पर काल्हि फेसबुक पर में हमर सबके बेसी ऑडियंस जुड़ै छथिन, अखन यूट्यूब के ऑडियंस कनि कम भऽ गेलै। कहि रहल छथिन हां रिलीज डेट पता चलि गेल। की रिलीज डेट छै तहन लिख कऽ एक बार बतबियौ सब गोटे के, कमेंट में देखबियौ। किछु लोग के पता छै, हालांकि यूट्यूब पर में अखन बेसी ऑडियंस हमर सबके नहि जुड़ि रहल छथि, ताहि लऽ कऽ जे छै से हमसब फेसबुक लाइव के प्रायोरिटी दऽ देने छियै। और फेसबुक के माध्यम से काल्हि साँझ में हमसब 7:30 7:30 के आसपास में हमसब अनाउंस कऽ देलियै नया रिलीज डेट। सबठाम पोस्टर्स प्रदर्शित भऽ चुकल छै, ट्विटर, इंस्टाग्राम। 29 अक्टूबर। नहीं नहीं कृष्णा जी, गलत डेट, गलत डेट अछि, गलत डेट नहि दियौ, ई कमेंटे डिलीट कऽ देब हम तऽ। ई कमेंट अहाँके समाज के लेल हानिकारक छै। हाँ, 27 अक्टूबर डिलीट, करेक्ट। अजय कुमार जी जे कमेंट केलथि है 27 अक्टूबर 2023 ई नून रोटी के न्यू रिलीज डेट छै और ई रिलीज डेट पर में हम सब निश्चित रूप से। What about the Maithili movie you were directing and postponed Noon Roti previously? Which Maithili movie? अरे ओहि टाइम में कहने रहिए ना जे एकटा मूवी छै। के छथिन? न्यूज एरर आज comment. News arrow, okay. What about the Maithili movie you are directing and postponed Noon Roti previously? About that movie I cannot comment right now because that movie is under producer's decision and they have got some problem, they have got some their own issues and it was very complicated, so I have left that movie and right now I am not directing that YouTube में movie. देखा सकै छियै, यूट्यूबे पर रिलीजे हेतै। यूट्यूब पर ही रिलीज भऽ रहल छै, यूट्यूब पे फ्री रहतै नहि। आशुतोष कुमार झा जी, यूट्यूब पर ऑब्वियसली फ्री तऽ नहि रहतै, अहाँके पे ललित तक कुमार मिश्रा, 26 अक्टूबर नहि, 26 अक्टूबर नहि छै, 27 अक्टूबर 2023। हम नागपुर से देख रहल छी, ललित शर्मा जी, बहुत बहुत धन्यवाद। 26 अक्टूबर अक्टूबर के प्रीमियर हेतै पटना में और फ्री में देख सकै छी कि पेड व्यू रहतै, ओहि संबंध में हम सब बहुत जल्द एक हफ्ता में घोषणा करब। अहाँ सब केना देख सकै छी, ई तऽ निश्चित छै जे ऑब्वियसली फ्री में तऽ नहि है, पेड व्यू तऽ रहबे करतै, लेकिन पेड व्यू केना रहतै और कते एपिसोड अहाँ फ्री में एक्सेस कऽ सकै छी, तकर पूरा जानकारी और ब्यौरा अहाँके जे छै से डिटेल्स सबटा अहाँके अच्छा किछु दिन बाद मिथिलांचल दऽ देब। पूछि रहल छथिन जे भाईजी, पहिले वाला रिलीज डेट पर रिलीज किया नहि भेलै? कियाकि किछु टेक्निकल रीजन रहे, बैकग्राउंड म्यूजिक कंप्लीट समय पर नहि भऽ सकलै और ओकरा तहन फेर साउंड ऑडियो पूरा नहि कंप्लीट भऽ सकलै। आओर जेकि हमरा सबके हाथ मे नहि छै, जे प्रोफेशनल छथिन ओ चीज के जे यौ जानै सीधा सीधी छथिन बात छै, हमरा वएह सबके जानथिन। पास बजट कम छलैया तऽ ऑब्वियसली हमर सबके काज के कनि प्रायोरिटी ओहि तरहसँ जे छै से होइ छलैया, देल जाइ छलैया। तऽ समय पर मे ओ कनि काज नहि घिचैत पूरा भऽ घिचैत सकलै, ओ जे लेट भेलै। ऑडियो डिपार्टमेंट के रहै, जे बैकग्राउंड म्यूजिक ई सब जे कंप्लीट होइ छलै से, ताहि कारण से ओ विफल भऽ गेलै। आओर उज्ज्वल एकटा डेट मिश्र विफल भेलै तऽ सीधे 2 महीना खिंचा गेलै। हाजिरी बना देलथि प्रकाश हँ कुमार जी प्रेजेंट। प्रेजेंट सर। कोन बेंच पर बैसल छी यौ, अगला की पिछला बेंच पिछला पर? पिछला, तें लेट से एलथि। हमर नाम तऽ अलग कलर मे आबि रहल अछि। हँ हँ सही मे। अहाँ ग्रीन जोन मे छी, ठीक छी। हँ येलो स्टार सेहो भेटल अछि अहाँके, लागैया मेंबरशिप ज्वाइन केने छी। उज्ज्वल मिश्रा, नेपाल से पेमेंट करनाइ भरिगर भऽ जाइ छै। कोनो भरिगर नहि हेतै, आब बहुत इजी प्रोसेस मे हमसब बतायब, कोनो हमसब टेक्निकल प्रॉब्लम जनकपुर नहि आयब तऽ हेतै। कैश पेमेंट कऽ देब। कियाकि यूट्यूब पेमेंट ऑप्शन ओते कॉम्प्लिकेटेड नहि रहै छै, ओकरा अहाँ सब इजिली कऽ सकै छियै। Let's see, पता नहि गूगल पे से कनेक्ट कनि कॉम्प्लिकेटेड तऽ सही मे भऽ जाइ छै नेपाल से, के लेकिन छै यौ मधुबनी जे which cities of Mithila you are targeting for promotion and what you will do in every cities for promotion? News Arrow, we are targeting almost every district of Bihar, mostly in North Bihar, and we will be organizing a small and brief press conference at every places. And apart from Bihar, we are also visiting Jharkhand, and in the Jharkhand we are targeting 4 or 5 cities, as in Devghar, Ranchi, Jamshedpur, Bokaro and Dumka. And thereafter we have Delhi and Banaras is also in the line. And we may visit Kolkata as well. As per the given budget and resources at this time, we cannot visit too much, and ground publicity is very tough deal for us to make out. 35 So let's see. 35 लोग जुड़ल छथि। की हाल छै भाईजी यौ? 37 मधुबनी जिला गायत्री परिवार जी, सबके हालचाल बहुत नीक छै। 37 लोग जुड़ल छथि तऽ एक बेर डेट अनाउंस हमसब फेर कऽ दै छियै। डेट अनाउंस के एक बेर फेर डेट, बहुत लोग के हालांकि फेसबुक पर काल्हि लाइव में बहुत लोग जुड़ल रहे, ओतऽ बहुत लोग के जानकारी भेट गेल छै, तैयो ई क्वेश्चन सबसे बेसी आबि रहल छै जे केना देख सकै छी, कोन ओटीटी पर। नून रोटी अहाँ मधुर मैथिली पर ही देख सकै छी, मधुर मैथिली पर ही रिलीज हेतै, कोनो दोसर ओटीटी के बाते नहि छै। और अहाँ सब उम्मीदो नहि करियौ, एक्सपेक्टो नहि करियौ, कियाकि हमसब जे ई कैंपेन चलेने रहियै मधुर मैथिली लए चलेने रहियै, और दोसर ओटीटी प्लेटफॉर्म पर मे दै के एखन कोनो संभावना नहि छै। आगे पहिले फर्स्ट प्रायोरिटी नून रोटी मधुर मैथिली पर रिलीज हेतै, ओहिके बाद कोनो दोसर ओटीटी पर मे अगर हमर सबके टर्म्स एंड कंडीशन पर ओटीटी लै लए रेडी हेतै तऽ दोसर ओटीटी पर मे जा सकैए। और 27 अक्टूबर डेट छै। यूट्यूब कम्युनिटी पोस्ट आइ सेहो भेलैए, यूट्यूब के बैनर हेड पर 27 छै। अक्टूबर 2023 यूट्यूब के बैनर हेड पर में अहाँ सब देख सकै छी, फेसबुक कवर पर देख सकै छी अहाँ, फेसबुक पूरा छाड़ल छै एकदम, इंस्टाग्राम पूरा स्टोरीज, फेसबुक स्टोरीज सब जगह अपडेटेड छै। हमर सबके व्हाट्सएप स्टेटस पर अपडेटेड छै। एकटा पोस्टर रेड कलर के रिलीज कयल गेलै, एक दूटा पोस्टर अखन और बनतै। और एहि बेर नया ट्रेलर हम सब नहि देलियै, कियाकि दूटा ट्रेलर ऑलरेडी हम सब दऽ चुकल रहियै और बेर बेर ट्रेलर बनेनाइ बहुत टफ काज भऽ जाइ छै। और सतीश झा, तऽ एहि बेर भाईजी कोनो सहयोग चाही तऽ जरूर बताउ, कोनो क्राउड फंडिंग के जरूरत हैत तऽ कहू, बड़ नीक लागैए मैथिली में एहि तरह के काज कऽ रहल छी, जय मैथिली। क्राउड फंडिंग के जरूरत तऽ खैर हम आब तऽ कंप्लीट भऽ गेल छै, लेकिन आब कनि प्रमोशन लए जरूर फंडिंग के जरूरत हेतै, बट हमसब मनोहर झा कहि अहाँ रहल सब जे छथि कऽ सकै छी से करियौ। हमरा सब लग अपन समस्या राखल करू, बुझै कहाँ छियै अहाँ सब समस्या? हमर सबके समस्या तऽ क्लियरे छै। अहाँ ई देखियौ ने कि नून रोटी पिछला डेट पर नहि रिलीज भेलै, निश्चित रूप से किछु ने किछु समस्या रहल हेतै ना। लोग सब नाराज बेसी भऽ गेलखिन, लेकिन ई जाने के इंटरनली कोशिश बहुत कम लोग केलखिन, या ऑलमोस्ट बहुत कम लोग जे एक्चुअली कतऽ फसल या मैटर अहाँ और नंबर ओकरा पिन कऽ दियौ। सॉल्व करे लए लोग फाइनेंशियलियो आगे एलखिन, और ओ सब एहि तरह से आगे एलखिन जे जस्ट काज जल्दी आगे बढ़ाओ, और ओहिमे जे लागि रहल छै तऽ हमरा सबके जे बुझेलै से सपोर्ट भेटलै। और आब अखन आब मेन टारगेट प्रमोशन लए छै। प्रमोशन बहुत भारी काज और बहुत खर्चीला काज छै, बीच में दुर्गा पूजा सेहो आबि गेल छै, तऽ हमसब एकरा हर तरह से नीक से नीक प्रमोशन करे के प्लान छै। कोनो पिटारा में नहि रहे तैं अहाँ सबके समक्ष आयल यऽ। संग लेने बड नीक चलू लागल कोनो ई गीत पिटारा कोन मे नहि पिटारा रहै। मे रखने छी से। ई गीत तऽ सामने आबिए गेलै, आब एपिसोड मे सेहो देखबै। नून रोटी के सेकेंड एपिसोड मे संग लेने चलू हमरो गीत अहाँ सबके देखे लए भेटत। अंतरिक्ष मे एकटा जगह छै ओतहिये मधुर मैथिली के नाम के गाम छै, ओहि गाम मे देखल जेतै, बस ओहि लेल 29 टका महीना के लागत। नहि नहि 29 टका से बेसी लगतै, मतलब मधुर नून रोटी देखे लए तऽ कनि पेमेंट स्लॉट दोसर छै, बट एक बेर देख लिअ, ओहिके बाद अहाँ हटि सकै छी, कोनो जरूरी तऽ एहि बारे मे पेड व्यूज फ्री व्यूज केना हेतै तकर पूरा डिटेल अलग से हमसब देब। एक हफ्ता और रुकि जाउ बस। और प्रमोशन के लेल की प्लान छै भाई? प्रमोशन के लेल बहुत प्लान तऽ बहुत छै, लेकिन फंड रिसोर्सेज टाइम और टाइम देखल जाय तऽ अखनो 1 महीना से 5 दिन बेसिए समय छै, लेकिन ई समय केना बीत जेतै पता नहि चलतै। ताहि दुआरे बेसी जे छै से 70% प्रमोशनल प्लान जे छै हमर सबके ओ सोशल मीडिया कैंपेन्स ही छै, जाहिमे इन्फ्लुएंसर्स हमरा सबके कम से कम 2 दिन हैशटैग ट्रेंड सेहो चलबै के छै ट्विटर पर मे। तऽ सोशल मीडिया पर मे हमर सबके जे पेज से जे भऽ रहल छै, हमसब जेना अखन आब लाइव आबि कऽ बात कऽ रहल छी तऽ प्रमोशने भऽ रहल छै। पोस्ट और किछु स्पेसिफिक कंटेंट्स बनतै, फेर एक्टर सबके बाइट्स बनतै, अपील वीडियोज बनतै, किछु मैथिली में जे सेलिब्रिटीज सब छथि तथाकथित रूपसँ या जेन्युइन रूपसँ जे भी, हुनकर सबके अपील वीडियो एतै। सुशांत कुमार मिश्रा। ई तो और अभी कहाँ हर्ष, अभी कैसे एक बाजी होगा। हाँ तऽ प्रमोशन प्रमोशन के प्लान बता रहल छलहुँ जे एहि तरह से, और बाकी ग्राउंड पर में हमर सबके हर जिला में जाके हमरा सबके प्रेस कॉन्फ्रेंस करबाक छै, ओतुका यूथ सबसँ इंटरेक्ट करबाक छै। यूथ इंटरेक्ट ही हमर सबके आवाज चीज नहि के आगे आबि लऽ कऽ रहल जेतै। अछि। आवाज नहि आबि रहल अछि मतलब? आवाज तऽ आबि रहल छै। आवाज आबि रहल छै। अहाँके फोन म्यूट हैत, ठीक करू फोन के शायद। एनीवेज प्रमोशन पर हमसब गप कऽ रहल छलियै। आबि रहल अछि, आबि रहल, हँ आबै छै। तऽ प्रमोशन के ओवरऑल इएह प्लान छै। और एहिमे हमरा सबके सहयोग बेसी से बेसी इन्फ्लुएंसर सबके चाही, जे खासकर इंस्टाग्राम पर मधुर मैथिली के फुटहोल्ड ओते नहि स्ट्रॉन्ग करै नहि छै। छथिन इन्फ्लुएंसर सब, नहि करै तऽ छथिन। जे जिनकर जिनकर इंस्टाग्राम पर बेसी फुटहोल्ड छनि, बढ़िया फॉलोअर छनि, हुनका सबसँ रिक्वेस्ट रहतै जे ओ सब ई सीरीज के प्रमोट करै लए आगे अबथुन। हम करब। और अगर नहि करथिन ओ सब तऽ हमसब तऽ रिक्वेस्टे करबै। बाद बाकी हमरा सबके पास जे अपन फैन फॉलोअर्स छै ओहि बदौलत हमसब एकरा लॉन्च करे के प्लान कऽ रहल छियै। और किछु लोग सब अगर हमरा सबके हर जिला में सपोर्ट करतथि फंड से तऽ हमसब हर जिला में होर्डिंग्स लगवावे के सेहो प्लान छै, बट ओहि लए एक्सपेंसेस चाही, तऽ ओ एक्सपेंसेस हमरा सबके बियर केनाइ मुश्किल छै। अगर केओ अपन अपन जिला के जिम्मेवारी उठा ले जे चलू तऽ 2टा होर्डिंग हम लगवा दै छी 10 दिन लए, तऽ हमर सबके पोस्टर्स रेडी छै, हमसब कही तऽ हमसब भेज दै छी। और अहाँ अपन जिला में देख लियौ, अगर 2टा 3टा होर्डिंग 10-15 दिन लए, अखन से नहि, अहाँ बुझियौ जे 20 अगस्त से 20 अक्टूबर से, सॉरी 20 अक्टूबर से लऽ कऽ 27 अक्टूबर तक एको हफ्ता अगर बढ़िया से लागल रहलै होर्डिंग तऽ नीक विजिबिलिटी हेतै। एक बेर अलग अलग अखन कऽ दियौ लाइव में मजे आबि जेतै। 64,000 में से 35 लोग जुड़ल छथिन, एकर परसेंटेज निकालल जाय तऽ 1% नहि अछि। 0.1%। अभिषेक, हाँ अजय जी के बर्थडे छनि। अजय जी अहाँके जन्मदिन के बहुत बहुत शुभकामना अछि। संग लेने चलू हमरो ई गीत कॉलर ट्यून भऽ सकैत अछि एयरटेल पर। हाँ एयरटेल पर छै अवेलेबल, एयरटेल म्यूजिक पर जाकऽ अहाँ ई गीत के कऽ सकै छी। और अहाँ सब जे गीत के विषय में कनि सेहो बात करबाक रहै, जे गीत के व्यूज अहाँ सब देलियै ठीक छै, 4.5 लाख व्यू भेलै है, लेकिन 1 मिलियन टारगेट रहै। 1 मिलियन टारगेट में कते लोक ओकरा देखलखिन? और अखनो वएह अखन प्रकाश जी सएह कहि रहल छलै जे 64,000 सब्सक्राइबर छै, 64,000 नहि भेलै अखन, शायद 63 छै। भऽ जेतै। 63,000 सब्सक्राइबर की 62 छै हमरा तऽ बुझाइया, पता नहि सब्सक्राइबर 63 कते छै। 63 छै। नहि, 62.8। हाँ तऽ 63 नहि भेलैया एखन सब्सक्राइबर, तऽ 63,000 नहि भेलैया। ओहिमे से मात्र 35 लोग 28 लोग जुड़ल छथिन, तऽ कते कम लोग जुड़ल छथिन, हम कते लोग से हमसब बेसी से बेसी बात कऽ सकी। खैर जे भी छै। If we can pay rupees 159 for Jackson Hole four times, why not same for Noon Roti? Thank you. Thank you so much. And this is spirit we need actually. And Jackson Halt is just for two, is a movie for less than 2 hours, even less than 2 hours, but we have a very long duration, somewhere around 3 hours plus, 3 hours plus duration time. So let's see what payment slot we fix for the thing, but it will be lump sum around 159 only. Let's hope so. जो मैथिल भाई अहाँ सब सब गोटे कम से कम पोस्टर तो शेयर करू अपना अपना प्रोफाइल से। नहीं ना करता। नहीं सर, महादेव के हम सब बजा रहल छियनि, लाल काकी सब बात करे ला। लाल काकी अब पूरा महादेव के क्लास लगे जिनकी एक तऽ नून रोटी यहाँ डिले किया करबेलियै, प्रमोशन किया नहीं करवा रहल छी। तऽ ओहिमे महादेव डिक्लेयर एक्चुअली करथिन जे मिथिला मैथिली और मैथिल सबके समस्या मेन छै की जे ओ अहाँके चीज शेयर नहि करत। महादेवे के वरदान भेटल छै सबके, महादेव के वरदान की ब्रह्मा के वरदान की महादेव के श्राप की, जब तक शेयर वाला बात नहीं भऽ सकैया। तऽ जे चीज छै ओकरा हमसब आगे बढ़बैत हमसब इएह निवेदन अहाँ सबसँ करे लए आयल है। आइयो के लाइव कोनो बहुत बेसी देर के लाइव नहीं छै। एकटा बात पूछू भैया? पूछियो। अरे आप पूछे लिया, बात पूछे ला हम पूछला। Can Noon Roti can make revolution? We don't know if How do we this know? will make revolution or not, but we are just trying our level best. Hope so. Revolution is something big thing, so it's all Mithila में upon. क्यों रिवॉल्यूशन नहीं आ सके है? क्यों नहीं? मैथिली ठाकुर के आवाज किएक नहीं? पंकज झा बीपी। पंकज जी ई प्रश्न अहाँ मैथिली ठाकुर से पूछियो ज्यादा नीक रहते कि मैथिली ठाकुर। नहीं नहीं, एक सेकंड एक सेकंड, मैथिली ठाकुर के आवाज में तो प्रिय मलिक के आवाज में की खराबी छलै? और मैथिली ठाकुर अहाँ के प्लेबैक सिंगिंग कंटेंट हमरा नहीं बुझाइए ओतेक, हमरा हमरा सबके सूटेबल नहीं बुझायल। दोसर मधुर मैथिली परिवार सब मैथिली ठाकुर परिवार के चलै छै झगड़ा, और ई चीज हम ओपनली बाजै छी बात। प्रिया मलिक हमरा सब ला इजीली अवेलेबल छलै मुंबई में। प्रिया मलिक हमरा सब ला जे छै से हमर सबके वन कॉल पर वन रिक्वेस्ट पर में बिना कोनो फीस लेने बिना कोनो रेवेन्यू अमाउंट लेने ओ सिंगिंग केलखिन। मैथिली ठाकुर के हमरा सब ला 3 लाख रुपया मैथिली ठाकुर के देवला नहीं छलै। मैथिली ठाकुर के बाबूजी तऽ फोन उठाबै ला जे छै से पाइ मंगथिन, कहथिन पहिले तऽ फ्लाइट के टिकट दऽ दिअ, हमर घर में कुकुर बिलाइ रहै छै ओकरो फ्लाइट के टिकट दऽ दिअ। तऽ से सब चीज दिक्कत छै। तऽ अहाँ सब मैथिली ठाकुर एतबे चाही तऽ मैथिली ठाकुर परिवार के कहियो जे प्रमोट करथिन। कतऽ से देख सकै छियै? यूट्यूब पर अवेलेबल रहतै कि यूट्यूबे पर अवेलेबल रहतै? विमलेश झा जी, नून रोटी सीरीज मधुर मैथिली के यूट्यूबे चैनल पर रिलीज हेतै, ओतै अहाँ देख सकै छी। यो न्यूज आरो भाई। Priya Malik is better than Maithili Thakur. Correct, अंग्रेजी के छोड़ 100% करेक्ट। शिवरंजन कुमार जी, आब इंडिया we agree with you. भऽ रहल छै। आब ओ अंग्रेजी बाजि दै छथिन तऽ की करियन, ओ अंग्रेजीए में टाइप कऽ दै छथिन कमेंट। कहलखिन तऽ जे आब इंडिया भी भारत भऽ रहल कतऽ रहै छी अहाँ सब? मुंबई में। अरे हम सब मुंबई में रहै छी, अखन ई विषय नहि छै जे हम सब कतऽ रहै छी, ओतेक important. I think Priya Malik is better than Maithili Thakur. लोके नहि जुड़ रहल छै, मात्र 35 आदमी जुड़ल छै। एहिसँ ई लाइव से हेतै की? हम और दू आदमी कथी हटे गेलै। 18 मिनट भऽ गेलै। हमर सबके आधे घंटा के लाइव रहे, जाहिमे मुख्य बात ई कहै के रहे जे एक तऽ 27 अक्टूबर 2023 के नून रोटी रिलीज भऽ रहल छै, मधुर मैथिली चैनल पर ही रिलीज हेतै। रिलीज भेला के बाद अहाँ सब ओकरा केना एक्सेस कऽ सकै छी, देख सकै छी, तकर डिटेल्स हमसब 4 से 5 दिन के बाद बतायब। ओहिके बाद अहाँ सब जे गीत देखलियै संग लेने चलू हमरो, जे रिलीज भेलै, जकर 4.5 लाख व्यूज अहाँ सब करेलियै, ओहि पर में रिक्वेस्ट है जे ओकरा डबल करियौ, ट्रिपल एफर्ट कऽ कऽ ओकरा और बेसी से बेसी व्यूज दियौ, ओकरा 1 मिलियन प्लस व्यूज दियौ अहाँ सब। हमर तऽ टारगेट रहै जे कम से कम रिलीज से पहिले 75,000 सब्सक्राइबर सेहो भऽ जाए, लेकिन आब से संभव नहीं देखा रहल है। एक महीना में अहाँ सब मुश्किल से और 500-600 सब्सक्राइबर करा देब हमरा तऽ वएह बहुत छै। अहाँ सब नेपाल में एडवर्टाइज करू। नेपाल जनकपुर एबाक सेहो प्लान छै। अब देखियौ ओठुमका पत्रकार संघ से हमसब बात केलियै है, तऽ तऽ एक दिन नेपाल जनकपुर धाम तऽ पहुँचे के छै। की भेलै, हम नहि बुझलियै बात। मैथिली के अच्छा, मैथिली के मैथिली रह दियौ, प्रिया दीदी के प्रिया ही रह दियौ। सही बात छै, सब सिंगर्स के या हाँ, सब सब कलाकार सिंगर के के अपन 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 एगो अपन ऑरा होइ छै, एहन कोनो बात नहि छै। और सब दोसर बात, हमर सबके झगड़ा छै या जे भी छै ओकरा साइड कऽ कऽ एगो अपन ट्यूनिंग हर नहि आदमी नहि, हम सबके साइड के बैसै हमरा छै। झगड़ा अछि तऽ अछि, हम ओपनली पब्लिक प्लेटफॉर्म अरे पर नहि झगड़ा अखन भेल हमर अछि सबके हुनका ओ सामने हमरा नहि आनै सँ। के आ ने ओ हमरा सब बहुत झगड़ा बड़का जे भी सेलिब्रिटी छै छथि तऽ से अपना छै। घर मे छथि, हम सब छोट मोट आदमी छी, हम सब किछो हम नहि छी ओकर तऽ अपना नेगेटिव घर मे बाजऽ छी। सँ बेसी हम प्रिया मल्लिक लए पॉजिटिव किया नहि बाजि दियै, जे हमरा सब लए ओ उपस्थित छलथि, हैप्पीली गीत गेलथि नीकसँ, 10 बेर 4 बेर जए बेर भेलनि प्रैक्टिस कऽ के गेलथि, अवेलेबल छथि, प्रमोशन केलथि गाना के अपन स्तर पर, हमरा सब लए ओ बेसी ओ महत्वपूर्ण बेसी अछि। महत्वपूर्ण। देवडीहा से देख रहल छी, बहुत बहुत धन्यवाद शिवम झा जी, अहाँके देवडीहा से अहाँ देख रहल छी। नेट चलि रहल यऽ ओतऽ पूरा स्पीड में। Shivranjan Kumar में never use to listen Maithili Thakur song but I use to listen daily Priya Mallik song for 2 months, that's good. मुद्दा नहि, मुद्दा नहि से नहि भटकू भाई, बिल्कुल सही बात। कोनो संदेह नहि, प्रिया मल्लिक बड़ सुंदर। अभी सही में ही मैथिली ठाकुर मिथिला के Obviously, नहि रहल अखन यऽ। ओ तऽ झूठे के ब्लॉग बनबै छथि हिंदी में। ई सही में ई टॉपिक नहि छै खजूर अखन। टिकरी के अखन ओ जे छै से किछु भी तऽ अननेसेसरी हमरा अखन ओहि पर जाय के ओ नहि अछि। टॉपिक अखन छैहे नहि कि हाँ। प्रिया मल्लिक या मैथिली ठाकुर, that is different ई विषय। क्वेश्चन अहाँके गलत रहै। हाँ। सब सिंगर आ केओ कहतै सुनिधि चौहान किया नहि, श्रेया घोषाल किया, तऽ लता मंगेशकर किया नहि, तऽ आशा भोसले किया, अरे ई तऽ सब हाँ, जे छै ई से इहो कंपैरिजन बेकार छै नहि, भाई, नहि, हम आशा एगो भोसले सिंगर्स के नाम लेलियै ना, कंपेयर नहि केलियै। सबके अपन अपन ऑरा छै, सबके अपन अपन ओ छै, फैन फॉलोअर छै, तऽ ओहि लए मैथिली ठाकुर एको बेर सुनबो लए नहि आयल हेथिन जे नून रोटी की छै आ की नहि छै। केओ स्टार नहि छथि, दर्शक के दम पर केओ स्टार छथि, से सब याद राखू। Kundan Mishra ji X Y Z जी, ई बात तऽ फैक्ट छै, लेकिन अहाँ सब नेपाल में वायरल करबियो मैथिली कंटेंट के, आब नहि व्यूज आबै छै, व्यूज लाइक की कयल जेतै? एक्टर में हम किया नहि, सही बात छै। मैथिली में आब सब कलाकार सब छथि। तऽ इएह दूगो पॉइंट के लऽ कऽ जे छै से हमसब आइ रहूँ अहाँ सबके मधुर मैथिली के यूट्यूब चैनल प्लेटफॉर्म से एक बार ऑफिशियल जानकारी सूचना सेहो भेट जाय, से हम दऽ देलहुँ हेँ। और रिक्वेस्ट कऽ रहल छी संग लेने चलू हमरो के, और बेसी से बेसी व्यूज इंडिविजुअली बढ़बियौ। हालांकि एपिसोड में ओ गीत फेर एज it is ओना ही रिपीट छै, और एपिसोड के संग फेसबुक पर में वीडियो अखन तक हम रिलीज नहि केलियै, तऽ फेसबुक पर में सेहो हमसब ओ वीडियो डालि देबै। और ई वीडियो के अहाँ सब जतेक व्यूज दऽ सकियौ, 1 मिलियन तऽ जरूर दियौ, और सब्सक्रिप्शन जतेक पुश कऽ सकै छी ओतेक करियौ। और इएह एकटा बेहतर से बेहतर विकल्प छै। जखन रिलीज भेला के बाद वीडियो के, खैर अखन ओहिमे समय छै, अखन हमर सबके अपील कंटेंट्स बहुत हेतै, हमसब पब्लिक अपील करै लए अलग अलग न्यूज बाइट आरो सब यो हमसब धीरे धीरे अहाँके सबटा डिटेल देब। धड़फड़ायल छथिन पूरा एकदम, हमरा सबके अखने पे करऽ के छै कि पूरा लाइव बेर पे कऽ देबै। ई चीज हमसब एक हफ्ता बाद आबि कऽ जे छै से फेर सबके डिटेल्स देबै जे की केना एकर प्रोसेस छै, आगाँ किया नहि छै। अखन फिलहाल डेट अनाउंसमेंट जे भेलैया ओकरा जे छै से डेट के वायरल करऽ के छै जे एहि डेट के रिलीज भऽ रहल छै। मेन मुद्दा कार्तिकेश से कुमार छै। पूछे, tell me something about Pranav Jha, is he supportive? Who is Pranav Jha? Will you please tell us? We don't know him. Love from Dubai. XYZ, अहाँ सबके मेहनत 1 मिलियन मात्रे नहि हवे। अहाँ सबके अहाँ कंटेंट सबके 15-20 मिलियन डिजर्व करै छै। 15-20 हजार भऽ जायत बहुत छै। 15-20 मिलियन, 15-20 मिलियन ओ गीत सबके व्यू होइ छै ने, जाहिमे वल्गैरिटी रहै छै, या फेर हमरा हिसाब से ओ छेछड़ लोधी रहै छै। नीक एक नीक नीक स्तर के गीत नहि रहै छै, ओकर सबके 15-20 मिलियन व्यूज भऽ जाइ छै। इम्पैक्ट इन शॉर्ट बकवास कंटेंट के 15-20 मिलियन व्यूज होइ छै। हम सब लागे बकवासो से खराब बना रहल छी, तऽ सएह बुझा रहल अछि। प्रीमियर कोन सिटी में करबै? जो जो प्रीमियर पटना में हेतै, मोस्ट प्रोबेबली पटना में हेतै। चंदन कोन कोन प्रणाम सिटी में प्रणाम। करबै? कोन कोन सिटी में प्रीमियर? प्रीमियर कोनो एक सिटी में हेतै, तऽ दरभंगा या तऽ पटना, लेकिन मोस्ट प्रोबेबली पटने में हेतै। प्रणव झा मिथिलांचल ब्लॉग, अच्छा मिथिलांचल ब्लॉग नो कहाँ, ओ हमर सबके प्रमोशन किया करत? ओ अपन जे छै से अपने में लागल रहै छथि। हमर सबके गीत से रील बना लेलथि, ट्रोल केलथि, कहलथि जे ट्रोल भऽ रहल छै आओर कोनो मेंशन तेंशन किछो नहि, तऽ कोनो फायदा नहि छै। रिक्वेस्ट करबो करबै हुनका जे छै से आइ काल्हि के लड़का लड़की गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड सब फुर्सते नहि छनि जो ओ इम्हर किछु करता आ नहि किछु पुराइ छनि तऽ चलि जेता एगो कऽ कऽ जे आइ काल्हि के लड़की के एना तिलकोर नहि तऽ माछ नहि तऽ ई नहि ओ नहि, हुनका एहि सबसँ कोनो लेना देना नहि छनि। Kartik founder of Mithilanchal blogs, Mithilanchal blogs के तऽ हमसब जानै छी। हँ, एकटा लड़का जे आबि कऽ मोछ वाला जकर हैंडल बार मुस्टास छै, ओ घड़घड़ायल आवाज में किछु किछु बाजैत रहै छै, बहुत सही में ओकर फॉलोअर बढ़िया छै, तऽ ओ हमरा सबके कहाँ फॉलो करै छथिन, नहि प्रमोट करै छथिन। मे बी ओहो मधुर मैथिली के नहि जानैत हेथिन। खूब जानै छै। पहिने इंस्टाग्राम पर हमर सबके जे छै से बढ़िया लाइव में बातचीत होइ छलै, जहन ओ अपन चालू केलकै हम सब अपन, तऽ आब ओ कहै छै जे हम मधुर मैथिली। देखियौ, अहाँ सब बहुत रिक्वेस्ट करै कहबै, अगर जोर देबै तऽ हम मिथिलांचल ब्लॉग्स के एकटा ऑफिशियल मेल लिख देबै, रिक्वेस्ट मेल, जे भाई अहाँ हमरा सबसँ अथी करू, कियाकि ओ बुझै छथिन मधुर मैथिली के छै। अखन संग लेने चलू हमरो पर में ओ किछु मीम टाइप से ट्रोल बनेलखिन, कोनो तेहन नेगेटिवो नहि कहल जाय, लेकिन तऽ ओ जानै तऽ छथिन ने कि संग लेने चलू हमरो कोन वेब सीरीज के गीत छै, मधुर मैथिली के गीत छै। लेकिन अहाँ मीमो बनेलियै तऽ ओहिमे मेंशन तऽ करियौ जे नून रोटी वेब सीरीज के गीत छै या फिर मधुर, तऽ से सब ओ जानि कऽ नहि करै छथिन। तऽ जस्ट प्रिया मलिक के वॉइस रहे तऽ प्रिया मलिक से कोलैबोरेट कऽ लेलखिन, तऽ ई टेंडेंसी छै, तऽ फेर तहन की कहल जा सकैए। सीएमए वाले झा जी, अहाँ सब अपन व्यक्तिगत विचार के पब्लिक नहि करू ककरो किछो कमेंट्स पर। ई हमर सबके व्यक्तिगत विचार नहि है। मैथिली ठाकुर संगे हमर सबके जे विचार है से पूरा पब्लिकली सबके पता छै, और जे नया जुड़ल छथिन लोक सब हुनका सबके नहि पता छै, तऽ हमसब कनि डिस्क्राइब कऽ दै छी ओकरा। ओते कहानी के डिस्क्राइब हमसब रोस्टिंग वीडियो बनेने छियै, जाकऽ अहाँ सब देख सकै छी मैथिली ठाकुर के। ई व्यक्तिगत विचार हमर सबके नहि है, व्यक्तिगत विचार छलै जे मैथिली ठाकुर एकटा नेन्ना छथि, बड़ नीक गीत गाबै छथि, लेकिन ई धोखा से हमसब निकलि गेल छियै। Thank you for making संग लेने चलू हमरो, this song is very close to my heart. Thank you so much X Y Z. Views आ सब्सक्राइब के चिंता नहि करू, बस अहाँ हमरा सब लेल नीक नीक कंटेंट डालैत रहू, भगवती कृपा करती। भगवतीये तक कृपा नहि कऽ रहल छथि, वएह तऽ भगवतियो के कतेक आब हम सब निवेदन करियै। कृपा एतबो भऽ रहल है, बाकी दर्शक पर बैसल तऽ हम सेहो छै नहि। आब की कहल जाय, किनकर कृपा हेतै किनकर कृपा नहि हेतै, काज तऽ अपन भए रहल छै। पटना कब आना होगा sir? Patna very soon, first week of October we will be in Patna. Vikas Jha, Vikas Jha हाल छनि? विकास झा के हुनका से न पूछबनि। मिथिला बॉयज प्रोडक्शन की मे बी, तऽ ई हुनका से न पूछथिन। चलू, अहाँ हिनकर सबके जे नाम लऽ रहल छी कमेंट्स में, एकर एकटा फायदा तऽ जरूर हेतै कि ई सब कीवर्ड्स बनि कऽ ई वीडियो के रीच बढ़ेतै, या फिर चैनल से कनेक्टिंग होइ छै ना। अहाँ मिथिलांचल ब्लॉग्स के नाम लेलियै दू बेर, ओकर फाउंडर के नाम लेलियै, that's good thing. भाईजी, हम तऽ कहब कि अहाँ सबके ईमेल करू, जतेक लोक चर्चित छथि अपन ट्राई करू, इवन ट्राई करू कि प्रकाश डायरेक्टर से लऽ कऽ उदित नारायण जी तक के ट्राई करू। नहि, से तऽ ट्राई कैले जेतै, ट्राई तऽ कैले जा रहल छै उदित नारायण जी के ट्राई। आब हम हमरा सबके रियलिटी चेक पता अछि ने, ओ जस्ट ईमेल केलासँ ट्राई केलासँ ओ सब नहि करै छथिन, ताहि दुआरे लए कनि छै दिक्कत। आपका कंटेंट बहुत अच्छा लगता है भैया, लेकिन कंटेंट कहाँ, अभी तक 40 आदमी ही जुड़े हुए हैं। पहले YouTube पर ठीक ठाक व्यू रहे छले, लेकिन आप पता नहीं। के छथिन निशांत यौ? निशांत सर के सेहो चैनल के माध्यम से प्रचार करू। के छथिन निशांत सर? के छथिन पता नहीं। हम सब तऽ कहबे करबै, सबके रिक्वेस्ट करबै, तहन आब देखियौ, इवन लल्लन टॉप के सेहो करबै। नहि, पता नहि, कोनो निशांत सर क्लास वाला हेतै। अहाँके हर एक वीडियो देखै छी, बहुत नीक लागैया, अंकित मिश्रा ब्लॉग्स। एनीवेज, चलू डेट एक बेर और अनाउंस कऽ कऽ। चलू, एक मिनट, आब आधा घंटा हमर सबके टाइम हो गेल एक बेर और हमसब डेट, हाँ, डेट अनाउंस कऽ दै छियै। एक बेर और अनाउंस भए गेल छै, तैयो याद राखब, 27 अक्टूबर 2023 मधुर मैथिली यूट्यूब चैनल पर नून रोटी प्रदर्शित हैत। अखन जतऽ अहाँ सब लाइव देख रहल छी एही चैनल पर एही रिलीज चैनल हेतै। पर में रिलीज हेतै। और संग लेने चलू हमरो गीत के अहाँ सब बेसी से बेसी आगे बढ़बियौ। बेर बेर हम इएह रिक्वेस्ट, आई दुइएटा इएह पॉइंट छलै हन। बाद बाकी ओ गीत संगे जे वीडियो सब अखन एलै है ओकर सबके व्यूज बहुत डाउन छै, जेना चंद्रयान के बेनिफिट पार्ट 1 पार्ट 2, ओकरो सबके अहाँ सब जे छै से आगे बढ़बियौ, ओकरो सबके व्यूज दियौ। और जतेक शेयर कऽ सकै छियै, शेयर के मामला में बहुत कम भऽ रहल छै। संग लेने चलू हमरो गीत के मात्र 24,000 लगभग शेयर भेलै है यूट्यूब पेज सँ, यूट्यूब वॉच पेज जे होइ छै ओहिठाम सँ, शेयर बटन सँ। कॉमेडियन शील, हाय शील, हाँ हम लोग आ रहे हैं बहुत जल्द, दरभंगा पहुंचते हैं, आपके साथ भी ब्लॉगिंग करना है एक, तैयार रहिएगा आप भी। और छठ के जे वीडियो सीरीज बनेलहुँ हैं, मिनी सीरीज, ओहि बहुत बहुत शुभकामना अहाँ सबके। आबै छी तऽ ओहि पर में और विषय बात पर चर्चा हेतै। भाईजी जते गोटे लोक सबके नाम लऽ रहल छी अहाँ सब गोटे हुनका लाइव में जाकर नून रोटी के चर्चा करू, ई चीज काज नहि कऽ सकै छी हमसब। हुनकर सबके लाइव में जाकर घुसि घुसि कऽ कमेंट्स केनाइ ई संभव नहि भऽ सकैए। सर कंटेंट बहुत अच्छा रहता है विक्रम झा एक्स। नहीं प्रकाश, ओ हुनका सबके कहलखिन, हमरा सबके थोड़े कहलखिन। हुनका सबके नहीं नहीं भाईजी जतेक गोटे लोक सबके भाईजी नाम, कहाँ छै, भाई छै लिखल, भाई भाई जतेक गोटे लोक सबके नाम लऽ रहल छी अहाँ सब गोटे हुनका लाइव में जाकर नून रोटी के चर्चा करू। हाँ जे सब हुनका फॉलो कऽ रहल छथिन, देखै छथिन, वएह सब ओतऽ जाकऽ जे छै से प्रचार करथिन। संग लेने चलू हमरो गाना गजब छल, लेकिन कहाँ व्यू कहाँ भऽ रहल अछि। हम भी बहुत फॉलो करते हैं सर, नून रोटी कब रिलीज होगा? अभिषेक सिंह जी, नून रोटी कब रिलीज होगा कहैत कहैत अब हमरा सबके कंठ सुखा गेल है। कभी कभी नमो नारायण सन लघु फिल्म के अभिनय आ निर्देशन बेजोड़ लागल। गौतम कुमार कवि कल्पना नमो नारायण, लेकिन कवि कल्पना नमो नारायण के व्यूअरशिपे नहीं भेलै अखन तक, मुश्किल से 1 लाख। You should premiere it in Purnia. आपका जल्दी सोनू झा लिखलखिन है आगे पूर्णिया में प्रीमियर करवाना चाहिए। You should premiere it in Purnia. आपका पूर्णिया में आइडिया कोनो रखे, हालांकि कनी ईस्ट बिहार में पूर्णिया एगो सेंटर प्लेस छै, तहन तऽ आब सब डिस्ट्रिक्ट में प्रीमियर करऽ पड़तै। दरभंगा हमर होम टाउन अछि, पटना बिहार के राजधानी छै, पूर्णिया ईस्ट बिहार के सेंटर प्लेस छै, तहन तऽ बहुत ठीक छै, देखै छियै पूर्णिया पर विचार कयल जेतै। नून रोटी पेड होगा ना जी, बिल्कुल। हाँ नून रोटी पेड रहते। अगर एकर विषय में अखन जे छै से निशान सर के नाम, निशान सर नाम के सर छथि, अखन मिथिला के जतेक ब्लॉगर अछि ओ सब अखन प्रोफेशनल सोच के नहि छथि, तें अखन किनको लेल जजमेंटल नहि हो। हम सब किनको लेल जजमेंटल नहि भऽ रहल छी, हमरा सबके कोनो हम पते नहि अछि हमरा सबके खुद ओते, कियाकि प्रोफेशनली तऽ ऑब्वियसली काज केओ नहि कऽ रहल छै भैया। हम सब तऽ हरदम सुनैत रहै छी संग लेने चलू गाना, खूब शेयर करियौ रोज जे छै से 10 गो 15 गो शेयर यूट्यूब वॉच पेज सब शेयर कऽ दियौ। हाँ अखनो जते आदमी 30-35 आदमी देख रहल छी, 30-35 आदमी अखन तुरंत शेयर बटन टैप कऽ कऽ यूट्यूब वॉच पेज पर से शेयर, फॉरवर्ड वाला शेयर नहि, व्हाट्सएप फॉरवर्ड शेयर से कोनो खास इम्पैक्ट नहि पड़ै छै, यूट्यूब वॉच पेज से शेयर हेबाक चाही। जे यूट्यूब पर में देखे काल में जे शेयर बटन रहै छै ओ शेयर बटन से शेयर करियौ। 30 गो 35 गो अखनो शेयर हेतै तऽ फेर व्यू भागि जेतै बहुत। 5 लाख व्यू तऽ खैर अहाँ सब हमरा बुझा रहल अइ जे 10-15 दिन के अंदर में 5 लाख व्यू भऽ जेबाक चाही, तऽ 5 लाख व्यू तक भऽ जेतै। 1 मिलियन के टारगेट पर अगर 5 लाख व्यू भऽ रहल छै तऽ नून रोटी के हम नून रोटी के पेड व्यू हमर सबके टारगेट 1 लाख छै मात्र, 50,000 तऽ हेबाक चाही। जैक्सन हॉल्ट के बारे में अपने के की ख्याल अछि और नून रोटी कोन प्लेटफॉर्म पर आयत? जैक्सन हॉल्ट बहुत बढ़िया फिल्म छै और बहुत नीक काज केलथि है बेजोड़ टीम, नितिन चंद्र जी और उनका पूरा टीम के बहुत बहुत बधाई और शुभकामना। मैथिली में एगो उच्च स्तरीय काज भेलै है। और नून रोटी मधुर मैथिली प्लेटफॉर्म पर आयत, यूट्यूब चैनल पर आयत। हाँ ई प्रश्न के यह जवाब अछि। समस्तीपुर भी आपका डिस्ट्रिक्ट है भैया? हाँ द गोल्डन 5 समस्तीपुर में हमरा सबके आबे के छै, प्रमोशन लेल। अहाँ रहब तैयार ओहिठाम। अहाँ सबके मैथिली मूवी में सेहो अयबाक चाही। तऽ मैथिली मूवी हमरा सबके कहाँ केओ मैथिली में केओ कास्ट करैया, हमरा सबके तऽ फिल्म अपने बनाबऽ पड़त, ताहि में अपना हमरा सबके हीरो हीरोइन रहब। हम जानऽ चाहबै जे हमरा सबके कोन मैथिली मूवी। हम एगो मैथिली में केजीएफ लेवल के मूवी बनाबऽ बहुत जल्दी जा रहल छी। हमरा सबके कोन मैथिली मूवी में अयबाक चाही ओ नाम हमरा खाली अहाँ बता दिअ। ट्विटर रॉकी भाई और सुल्तान के रोल हम ही करब केजीएफ में, जे बहुत जल्द हम कास्ट खुद अपना आप के करब केजीएफ लेवल के। केजीएफ एहन मैथिली मूवी, केजीएफ में माइनिंग होइ छलै, ओहिमे माछ के खेती होइत रहतै, ओहिमे मलाह सब छै एकदम मजदूर मजबूर, ओतऽ केओ अधीरा गरुड़ा सब रहतै। नहि कनि लगन छै। टीम मिथिला राज्य पर आब ट्विटर स्पेस पर आओ कहियो। टीम मिथिला ट्विटर स्पेस पर सेहो आबै छी हमसब। ट्विटर स्पेस तऽ ऑडियो प्लेटफॉर्म भऽ जाइ छै कनि, तऽ वीडियो के ओहिमे छै नहि, लेकिन ट्विटर स्पेस पर मे हमसब आबै छी, जोड़ै छी लोक सबके बहुत जल्द। बस ई 4-5 दिन के कनि और हमर बहुत ज्यादा टाइट व्यस्तता अछि, कियाकि एपिसोड्स फाइनल मशीन से बाहर आउट निकलि रहल छै। जी बिल्कुल, नून रोटी एही चैनल पर रिलीज हेतै। लेट के कारण पुष्पा 2 के वेटिंग वाला फील आ रहा। हाँ सही बात छै, पुष्पा 2 कते वेट करवा रहल छै लोक के, देखियौ एकदम सही पकड़लहुँ चंदन। नहि हमरा बुझा रहल है जे लेट भेलै चाहे किछु भी भेलै। काल्हि हम फेसबुक पर ई पॉइंट कहने रहियै, अखनो कहि रहल छी जे पूरा मिथिला मे दुइये टा क्वेश्चन अखन भऽ रहल छै, जे दरभंगा में एम्स कहिया बनते और नून रोटी कहिया रिलीज हेतै। एम्स ई दूटा प्रश्न अखन पूरा मिथिला के सबसे टॉप ऑफ the all प्रश्न छै। तऽ नून रोटी कहिया रिलीज हेतै ओकर तऽ जवाब देलहुँ, आब एम्स दरभंगा में कहिया बनते ओकर जवाब तऽ पिछला 5 साल से देल जा रहल छै जे हैया बनि रहल छै, तऽ हौवे बनि रहल छै, तऽ माटिो भरा गेलै। भाई एम्स एते लेट हमसब नहि ने केलियै यौ। तैयो एम्स ला लोक सब वेट कऽ रहल छथिन, लेकिन नून रोटी कनि की लेट भऽ गेलै, लगलनि सबके जेना घर से नूने रोटी छिना गेलै। बाप रे बाप। जे कहि रहल छी मैथिली मूवी के लेल अहाँ प्रोड्यूसर बनब तऽ विकास भैया जरूर डायरेक्ट करथिन। निश्चित डायरेक्टो करबै हम, एक्टो करबै ओहिमे। आब प्रीमियर इन मधुबनी है, अहाँ सब जे एना करबै तहन तऽ भऽ गेलै, तहन तऽ मुंबईए में हमसब प्रीमियर कऽ दऽ कऽ एतै सुति रहै छी। तहन तऽ मुंबईए बेस्ट, मुंबई तऽ सबसँ बेस्ट प्लेस छै एहिठाम प्रीमियर करबाक लेल। खैर चलू, जतऽ जे होय के हेतै, मोस्ट प्रोबेबली बुझियौ पटना में प्रीमियर हेतै। और एहि बात के साथ नून रोटी, हाँ एहि पर में अहाँ सब मीम एम्स और नून रोटी के मिक्स कऽ के जते मीम बना सकै छियै, जो बढ़िया मीमर छी, बढ़िया ह्यूमर छनि हुनकर, तऽ मीम्स बनाउ अहाँ सब। और सुल्तान टाइप से देखो देखो सुल्तान आया सुल्तान, खेबै तहन ने इलाज करेबै, एहि तरह से जे छै से करू। ई नून रोटी अहाँ खाए नहि लेलहुँ कि किछु बाकी अछि? हिनका सबके लागि रहल छै एम्स वर्सेस नून रोटी, मिथिला में की पहिले बनत, पहिले आयत नून रोटी की एम्स? एहि पर में एगो जे छै से सेमिनार होबक चाही। सबसे बढ़िया हमरा सबके भोज दियौ, वएह प्रमोशन कयल जायत, पैसा भी कम खर्चा होयत। अरे वाह, भोज करे में तऽ बड पाइ खर्च हैत यौ। दही चूड़ा के खाली हिनके टा। देखियौ चलू एक बार फेर जे छै से अहाँ सबके सूचना 3-4 बेर दऽ देलहुँ हेँ रिपीट, एक बेर फेर और रिपीट कऽ दै छी। 27 अक्टूबर मधुर मैथिली चैनल पर नून रोटी रिलीज हैत। और एकटा और रिक्वेस्ट अहाँ सबसँ करऽ चाहब, अखन जतेक भी लोग जुड़ल छी एहिमे केओ अगर पत्रकार मीडिया से कोनो तरह से जुड़ल छी और हुनका बुझाइ छनि जे हमसब नून रोटी प्रमोशन में कोनो भी तरह से सहयोग कऽ सकै छी, सहायक बनि सकै छी, तऽ पत्रकार कम्युनिटी सबसँ हमरा सबके रिक्वेस्ट अछि जे हमरा सबसँ एक बेर संपर्क करू या अपन कोनो संपर्क सूत्र दिअ जाहि पर हमसब संपर्क करब। और बिहार के हर जिला के स्थानीय स्तर पर में जे भी रिपोर्टर्स छथि, कोनो अखबार से जुड़ल या कोनो चैनल से जुड़ल, तऽ ओतऽ हमसब जे छै से हुनकासँ संपर्क करऽ चाहबनि, सब जगह पहुँच कऽ सब जगह सबसँ बात कऽ कऽ और एकरा बेसी से बेसी प्रमोट करे के पूरा प्रयास करियौ अहाँ सब। बहुत इंतजार अछि एहि बेर। हाँ जी बिल्कुल राजन जी, एहि बेर प्रमोशने लेल 1 महीना टाइम लेल गेलै है। हँ, सही बात। प्रकाश जी, एकदम सही कहलियै। रिलीज के डेट पुछबाक तऽ पूछू, मुदा एना रंगदारी से आयब तहन तऽ सही बात छै। बात एकदम सही। अहाँ एकदम नहि, नहि होइ छै। Thank you भैया, अहाँ मैथिली मिथिला के लेल एतेक करै छी। एम्स दरभंगा पर एक वीडियो, सरकार के फैक्ट बेस्ड लताड़ियो, रोस्ट करियो लाल काकी द्वारा। हँ, प्लान तऽ हमर सबके छै, लेकिन आब चूँकि नून रोटी के प्रमोशनल गाड़ी चलि चुकले है, तऽ आब कनि एम्स पर मे कनि वीडियो बनाबै लए समयो कम छै। लेकिन नून रोटी के जे प्रमोशनल वीडियो बनतै, ओहिमे एम्स के मुद्दा हमसब सेहो बात कऽ लेबै। एम्स पर मे सेहो बात हेतै। जे म्यूजिकल भाई लोग के सेहो किछु गाना दऽ रहल छी। जी, बिल्कुल। दऽ मे छै दूटा गीत। ओहिमे म्यूजिकल भाई लोग दूटा गीत गेलखिन। ओना अहाँ कतऽ से सुनलहुँ हे? पोस्ट हमही केने रहियै पेज पर। सुनलखिन जेना गाम घर में कतौ से इनका एकदम उड़ैत खबर एलनि हे कतौ से। ई तऽ पोस्टे पर मे, पेज पर पोस्ट केने रहियै हमसब। सुनलहुँ हे। सरपंच संघ के प्रखंड अध्यक्ष सँ मदद तऽ कहू। मैथिली हमरा एक मैथिल पूछै छनि, रोटी कब रिलीज होत अहाँके? ठीक से बुझलहुँ ने चंदना, की पूछऽ चाहलहुँ। एनीवेज, हमसब अपन पूरा रिक्वेस्ट पुटअप कऽ देने छी। अहाँ सब आब 35-40 आदमी से बेसी नहि तऽ नहिए जुड़लखिन। हमसब 41 मिनट बैस रहलियै एतऽ, लेकिन ओकर कोनो खास विशेष फायदा नहि। खैर, चलू, एकरा आब हम ई लाइव के स्ट्रीम के एंड करब एहिठाम आओर आइ के लाइव रोकै छी। फेर हमसब काल्हि नहि, परसू। एखन कनि 4-5 दिन हमरा बेसी भागदौड़ अछि। हम फाइनल आउट निकालैमे सबटा एपिसोड के व्यस्त छी आओर स्टूडियो में बैसऽ पड़ै छै। एकटा एपिसोड निकलै में कम से कम 7-8 घंटा लागै छै, कियाकि हाई रेजोल्यूशन पूरा निकालऽ पड़ै छै। तऽ ओहि हिसाबसँ अपना सब 5 दिन के बाद बढ़िया से फुल टाइम प्रमोशनल आओर किछु कंटेंट शूट करबाक सेहो छै, तऽ ओहि सबमे कनि समय लागि रहल छै। तऽ एहि पर मे कनि अहाँ सब ध्यान दैत। मनीष मिश्रा जी, जवाब के आशा में छी। अहाँ की पूछलियै यौ? अहाँ सब तऽ एक बेर पेड केला के बाद 2 या 3 बेर देख सकै छी या सिर्फ एक बेर? एक बेर पेड केलाके बाद अहाँ एक महीना तक कतेको बेर देख सकै छी। यूट्यूब रिलीज के इएह फॉर्मेट छै। अखन ई हमर सबके पर्सनल वेबसाइट से तऽ हमसब नहि कऽ रहल छियै, तऽ ओहिमे रिस्ट्रिक्शन रहै छै, अहाँ एके बेर देख सकै छी। यूट्यूब पर मे अहाँ पेड करबै और एक महीना तक अहाँ एकरा कतेको देख सकै छी। लेकिन एहि संबंध मे रुकि जाउ, कनि दिन रुकि जाउ, हम सबटा डिटेल देब अहाँ सबके। रिक्वेस्ट इएह रहतै जे एक आईडी से लॉग इन भऽ कऽ, पे कऽ कऽ ओकरा देखियौ। अहाँ देखू, लेकिन बेसी लोक के अपन आईडी, लॉगिन आईडी नहि दियौ, ताकि आब सब एके आईडी से देखऽ लगतै तऽ सेहो ठीक नहि हेतै। तऽ अपन लिमिट मिस्टर कऽ के राखू। प्रशांत पूछि रहल छथि, रिक्वेस्ट कहि रहल छथिन जे रिक्वेस्ट करब जे नून रोटी में इंग्लिश सबटाइटल ऐड कऽ देब, ताकि हमसब अपन दोस्त सबके सजेस्ट कऽ दियै। निश्चित, इंग्लिश सबटाइटल निश्चित ऐड हेतै, लेकिन ओ रिलीज के तुरंत बाद नहि ऐड हेतै। ओकरा आबे में कम से कम 7 दिन लागि जेतै समय। 7-8 दिन के बाद से हर एपिसोड के इंग्लिश सबटाइटल सेहो अहाँके देखे ला भेट जायत, कियाकि बहुत लम्बा छै। 3 घंटा के कंटेंट के इंग्लिश ट्रांसलेट केनाइ, वर्डो नहि भेटैत रहै छै प्रॉपर। ओहि पर मे एक्सपर्ट सब बैसल छै, काज भऽ रहल छै। ओ रिलीज हेतै जहन फाइनल टाइम ओकरा भेट जेतै जे अच्छा यार, इतना लंबा ड्यूरेशन का है, तऽ ओहि सब बहुत टाइम कोडिंग करऽ पड़ै छै सबटाइटल्स के। तऽ बैस कऽ ओहि पर मे पूरा टाइप कऽ के जे छै से ओकरा ओ कऽ देतै। ताहि दुआरे लए बस सएह चाही। Thank you. आप पूरा परिवार आ पूरा परिवार के देखायब से ठीक, लेकिन सब पूरा गाँव समाज टोल भरि मे नहि परेश देबै। सबके अपन अपन लॉगिन आईडी अपने तक सीमित राखब। विक्रम झा, मनीष जी के सवाल का जवाब जवाब। हाँ, दऽ देलियनि हमसब जवाब। नून रोटी कहिया रिलीज करबै? किशोर कन्हैया जी, बाप रे, अखनो पूछि रहल छथि, नून रोटी कहिया रिलीज करबै? यौ महाराज, आप जाकर देख लियौ। अहाँ सब मधुर मैथिली पेज के फॉलो करियौ, तऽ सबटा छै। एहिठाम सब केओ नहि करै छै, लेकिन हम करबै। अहाँके एक एकटा डायलॉग याद अछि प्रकाश जी, नहि हो? केओ नहि करै छै, लेकिन हम करबै प्रमोशन। चलू तहन, अभी लाइव के जे छै से नून रोटी के बाद कोन सीरीज आयत? पहिने नून रोटी आबऽ दियौ। अच्छा, आइ के पोस्ट से देखलहुँ। कोन सीएम वाले आइ के पोस्ट से की देखलियै? आइ के पोस्ट पता नहि कोन कमेंट के कोन रिप्लाई कखन ऊपर चलि जाइ छै। म्यूजिकल भाई लोग वाला पोस्ट आइ थोड़े भेलै है, एक हफ्ता भऽ गेलै पोस्ट भेला। वएह देखने हेतियै। आइ खर्चा करके देखू, एहि बेर मंगनिया काम से काम नहि चलत, खाली मोटिवेशन से काम। जी जी बिल्कुल। नेक्स्ट वीडियो कहिया आबि रहल अछि? नेक्स्ट वीडियो आब सबटा प्रमोशनले कंटेंट आयत। आब नेक्स्ट वीडियो के अलर वलर अखन एकदम लोग आब देखऽ नहि चाहि रहल छथिन यूट्यूब पर। फेसबुक पर देख रहल छथिन लोग, यूट्यूब पर एकदम 2000 3000 व्यू भऽ रहल छै। तऽ आब नून रोटी के प्रमोशनल कंटेंट आबैत रहत। हँ, अलर बलर के एकटा वीडियो अखन आयत और ओहो प्रमोशनले कंटेंट रहत। और एकटा वीडियो लाल काकी के आयत, जाहिमे महादेव से साक्षात्कार भेनाइ छै, ओहिमे महादेव से सवाल जवाब हेतै। और ओहिके बाद अखन खाली प्रमोशनल वीडियो चलत हर जगह के। हमसब जे जगह जगह पर घूमबै ओकर लाइव, फेर ओकर बीटीएस, बिहाइंड द सीन्स, अखन पूरा प्रमोशनल गाड़ी चलत एकदम। हमरा से ज्यादा ककरो इंतजार नहि हेतै। सही बात। नहि नहि, आब इंतजार बस आब प्रमोशन करे के ले टाइम लेल गेलै है, बाकी हँ, प्रमोशन करनाइ कोनो गाछ पर लटकल आम छै जे बिना कोनो पाइ के करबै? सही बात छै। अहाँ सबके डायलॉग सब याद है, बढ़िया बढ़िया मीम्स बनाउ। ठीक छै, चलू तहन आइ एतऽ हम ई लाइव के खत्म कऽ रहल छी। फेर 1 से 2 दिन बाद हमसब फेर पुनः जुड़ै छी। कनि हम एपिसोड सबटा ओ वाला सिस्टम दऽ से आउट दै छै ने। निकालि ली। की राखल छै फ्री सीरीज देखे में? ने कोनो मोन लागत, ने कोनो बेनिफिट हैत। की राखल छै नून रोटी में? नहि नून छै, नहि रोटी छै। नहि, ओ तऽ ओ भऽ गेलै, मने व्यूज पर। ठीक छै, चलू तहन आइ के लेल बहुत बहुत धन्यवाद सब गोटे के, प्रणाम। शुभ रात्रि। और गीत के व्यूज और वीडियो सबके व्यूज बढ़बबियौ। गीत अखन तुरंत 40 गो शेयर कऽ दियौ अखन तुरंत, सब गोटे से अनुरोध और अछि। डेट अनाउंसमेंट पोस्टर जे बनलै आ ओकरा बेसी से बेसी शेयर करू। पोस्टर यूट्यूब कम्युनिटी पर सेहो पोस्ट भेलै, ओतौ से देख सकै छी। यूट्यूब बैनर हेड पर में डेट अनाउंसमेंट छै, चैनल पर जेबै बैनर पर लागल छै, फेसबुक कवर पर लागल छै। एतबा ले अपडेट। और मधुर मैथिली पर ही रिलीज हेतै। अखनो बहुत क्वेश्चन आबैया जे कतऽ देख सकै छी। मधुर मैथिली पर ही रिलीज हेतै। यौ, ई क्वेश्चन अहाँके रिलीज भेला के बादो है सही बात छै। जे कहीं कतऽ देख सकै छी। ठीक छै, चलू, धन्यवाद। तहन आइ एंड करै छी हम ई लाइव स्ट्रीम के।